स्पेशली भौजी के लेल। हाँ, भौजी के लेल। फुलबा भाई साहब लग और हमर घर आ हिनकर घर नजदीके छी, लेकिन संयोग बस बेलौजा सिमरी। बेलौजा। स्वागत है भाईजी अहाँके। धन्यवाद। एलहुँ हेँ भाई साहब लग आ गपशप केलहुँ, बहुत सुन्दर लागल भाई साहब से बात कऽ कऽ। एनाहियो एगो चीज बता दी जे अपना सबमे तऽ लत्ती चलै छै। जी जी। तऽ हम हमर अहाँ सासुर जे भऽ गेल से अगले बगले मे अपनो सब छी ढंगे, हम पछबाई टोल आ हाँ, हम कुबाई टोल। हाँ, तऽ सारू के सेहो रिश्ता हमरा अहाँ जी मे जी भऽ बिल्कुल बिल्कुल। ब्राह्मणक लत्ती चलै छै ने, जोड़ि जोड़ि कऽ लत्ती चलै पछबाई छै। टोल कुबाई टोल छै कते दूर? कते दूर छै, एनाहियो लत्ती चलै छै। अच्छा, आब एहिठुन एलियै तऽ एकटा होली के गीत सेहो भऽ जायके चाही, होली के टाइम छै। बिल्कुल बिल्कुल। अखन भाईजी हमर एकटा नया होली के गीत आयल है। हाँ, देखने तऽ चलू। हमरो प्रमोशन भऽ जायत हाँ, देखने। अहाँके पेज सँ। ओ माने चूँकि हमर जे इमेज छै बनल मार्केट में मैथिली गीत संगीत में जे विकास हेता ते झमकेता। झमकेता। तऽ झमकौआ गीत छै। फगुआ के मजा होली के मजा ल लेंगे गोरी फागुन में, फगुआ के मजा होली के मजा ल लेंगे गोरी फागुन में, मिथिला में राम खेलैत होरी, मिथिला में बाबा हरिहर नाम, सोनपुर में हो रंग लूटे। असल में भाईजी एते हड़बड़ी में एलखिन हैं जे हमरा सबटा गीतो सब हड़बड़ी में सुनबऽ पड़ि रहल है। भाईजी एक दिन अपने सब निश्चिंत से बैसै छी। एकदम एकदम सही बात छै। और नीक सेटअप पर खूब गप सप करब। अहाँके बात हम अपना कहबनि श्रोता सबके, हमर बात अहाँ अपना श्रोता सबके कहबनि। सही बात छै। हम केना सोशल मीडिया पर उठलहुँ जी, तऽ ई जी। सब तऽ गप हेतै। जी, जी। हाँ, हम केना उठलियै सोशल मीडिया पर, हमरा केना जिज्ञासा जागल, ई सब तऽ गप हेतै। अरे भाईजी देखियौ, एकटा हम जेना कहियो किचन में चलि जाइ छियै, हाँ। कि एक कहियो कोबी लेकिन बाड़ी में हाँ, चलि तऽ गेलहुँ। एगो हम ई देखलहुँ हेँ, खानो बड़ सुन्दर बनबै छै, तऽ नहि। भोजन एक दिनका बाकी बिल्कुल रहि गेल। बिल्कुल, हम बना खुआएब। हमरा नहि अबै, ई हम सब लोक लूरि सब नहि कहै यऽ। छथिन जे अहाँ कलाकार छी, अंत छी, सब की करै छी। अरे कलाकार छी तऽ हमसब पब्लिके लेल जीबै छियै, और अगर कंटेंट नीक लागै छनि लोकके तऽ किया नहि बनेबै। आ जेना देखियौ। अहाँके बौआ वाला सीरीज छलै, अहाँके पिताजी और बौआ कृष्ण बाबू के और जे चाचाजी वाला छल, अतेक लोक हम देखै छलहुँ ओकरा। तऽ जे लोकके नीक लगतै तऽ ओ करबे करतै। छलैहे नहि, हमर अहाँके जे बाबा पोता वाला छै, लोक देखै छियै प्रायः एखन देख रहल छियै, हम एगो वीडियो देलियै जे बाबा सब पोता के हटा के रखै छै, संस्कार गड़बड़ भऽ जेतै। हमरा रुद्री नहि अबैया, हुनका से हम बात करबै बालक से, एकदम रुद्री धारा प्रवाह करै छै, ओ बाबू के देन छै। हाँ, मानि लिअ लोकके एखन के डेट में त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम ओ नहि हेतै पैर, तऽ ओ बालक सब ओहि ढंग के तेजस्वी छथि, तऽ ओ सब पिताजी के हमर प्रताप छै। हम एक दिन आबै छी बेलौजा और कृष से भेंट करै छी। एक दिन अबियौ। जी जी जरूर। अब दुनू गोटे एक दिन संगे ढंगा से चलै छी। चलू ने ढंगा। हाँ। चलू भाईजी, बहुत नीक लागल। और अहाँ लग एलियै, हमर पत्नी के तखन नहि कहलहुँ हेँ, ई गुलाब छी अहाँ वाला, ओ गीत बड्ड सुन्दर लगै छै, तऽ हमर पत्नियो देखथिन जे मानि लिअ गेल छलखिन हेँ। भौजी ला गीत। हाँ। मने सोशल मीडिया के अहाँके जतेक फैंस छथि हुनको लए, स्पेशली भौजी के लेल। हाँ, भौजी के लेल। फुलबारी में खिलल गुलाब छी अहाँ, सच कहै छी सजनी लाजवाब छी अहाँ। ई भाईजी कहथिन भौजी सब, आ भाईजी की कहथिन, बिन पीने चढ़ै जे शराब छी अहाँ, सच कहै छी सजनी लाजवाब छी अहाँ। बहुत सुन्दर। और हम दुनू गोटे आमने सामने आइ तक भेंट नहि केने छलहुँ। सत्य बात छै। पहिल मुलाकात हाँ। छलै और बहुत नीक मुलाकात रहलै। ठीक छै भाईजी।